कोई हमरा लग के कहल के तोरा कहल कहल के कहल तोरा के रुक ना। के कहल ए, रुक ना है अपने मन से बना बना सार तू आबि के हमरा अंगना में झगड़ा लग आइयो काल्हि जे अपना सब भेटै लए गेल रहियै तऽ लगै छै कि हमरा घरमे जेना मालूम भए गेल छै बुझलियै ने हमर घरोके हमर मम्मियो किच किच करै छै पप्पो किच किच करै छै आ, हमर घरोवला कहै छै घरवला तऽ कनि मनि पक्ष लेबो करै छै हमर मम्मी पापा जे छै ने एकदम किच किच करै छै तऽ केना करबै हम अहाँ हमे कहिया बियाह शादी करबै से कहू तऽ आब कुछ दिन रुकू अखन तऽ ओतऽ तऽ हमरा शंका नहि बुझाइ छै जे एहन कोइ रहै जे कोइ देखलकै हमहूँ अपन घरमे राय विचार लै छियै तकर बाद देखल बाप गो बाप एगो ई तऽ मास्टर नहि छियै गो कोन हाकिम संग गो एगो ए ए एगो बाप गो एगो चुमा चाटी सब चलै छै गो लिअ तऽ आब एखनी से टाइम भए गेलै हम जाइ छी अहूँ जाउ काल्हि टाइमे पर मुझे भेटै लए ठीक छै, ल कोनो राज काज तोरा आर के नहि फुरतो आ नहि कर सकबी बर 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 गोर लागै छौ गो निके रह की बात करि देबो हम सब गोरा अंगने मे छी बन कर कथी एगो तोरा अंगना हम देखली कहियो आबै हमरा छौ से कहि न दे हम कथी पर कतऽ जेबो हम कोन काम पर हे हम रुक ही फुरिया देबो तोरा कपड़े खोपड़ी नहि छौ कब करबही तू छोड़ देने हम करबे कुछ नहि हे, कर उ मरद छियौ सब दिना नहि ओ बुढ़बा बड़ा देती कहियो उ तोरा कहलियो हम दोसरे चीज लए हे, के तार नतन कहै छौ बज ने की बजै छै मूड खराब यऽ हमर सत्यानाश भए गेलै तोरो सब गोरे हे मास्टर नि पुतो तोरे छियौ ककर छी सौंसे टोल सौंसे गाम गिने देलको चारू कता चारि गाम मे नाम की केलकै रे कहबही तब ने हैं? एगो की कहबो आब कते घुरेबो बात के बात ई छियो ओरिजिनल जे तोहर पुतोह मास्टर नहीं छौ ने फेर वएह बात कहै छी की बात भेलै से कह कोन पैसा चारिटा पाँचटा हाकिम सन फसल छौ अरे छै। ओकर ऐंठ उ खाइ छौ ओकर ऐंठ उ खाइ छौ ओकर गाल उ हाकिम पकड़ै छौ ओना से ओकर उ हाकिम ओकर गाल पकड़ै छौ तोहर मास्टर नी कहाँ हम देखलियौ गौ हमरा तऽ चौक पर भैया कसम के केहन राम खेलन छै केहन ओकर अंगना के परिवार छै अरे थू थू एहन परिवार एहन अहाँ गौ रहतै ने सारा हम हमरा- अखनियो कहै छियौ एहन परिवार हमरा रहतै ने मास्टर नी तार नी ऐसी के तैसी काटि देती एगो हम केहन देखलियौ कोई हमरा लग के मुँह बंद कहल सकै के छै? तोरा कहल हाँ? हे, कहल के बंद कहल सकै छै तोरा कोई? के रुक ना। के कहल ए, रुक ना है अपने मन से बना बना सार तू आबि के हमरा अंगना में झगड़ा लगबै छी सार बंद सार। दे ना उड़ा। तोरा ए, साहस देखी केना कहीं पूरा हाथ आगू। उठबै हाँ, नहीं, नीक करे अच्छा तू। नीक अपने तोरा कहबो ई जबान पकड़ के खींच लियो जबान पकड़ के खींच हाँ, नहीं, नहीं, बोल खींच देते। लियो जी पकड़ के खींच लियो खींच लियो ले दिन से तोरा घर पाबियो कुछो कर ना, ना। जो रे, हे, हे, हे। जा सार सब ओकरा की रे बाढ़ै छ तू करम तऽ तोहर फूटि गेलौ ठीक कहै छौ छोड़ा धर नटरा नहि तऽ हमरा सामनेमे बजैके हिम्मत नहि रहै भागि गेलै ने तऽ तोड़ देतियै कलेजा के हड्डी हेलो ओकरा तऽ तोड़े लगलही आ जनी जाइत कऽ कुछो कह सकै छी जाबे देखलकै नहि तऽ अनेरे कहलकै गुण घान हमरा पहिनेसँ लागल यऽ मरद छी कि मौगा छी अखने कहाँ ओकरा हम लगै तोड़ छी? देतियै मुड़ी पकड़ि कऽ आ जनी जाइत कऽ की करबही ओकरा के दिल तोड़बै उ जे कहै छौ चारू भर से हाकिम सब लोक के बात नहि बुझै छियै हम तऽ कता करा के अपना नजर से देखबै ताहि दिना तू देखिए अचार जोका चीर के रोड में तैं नून धए के तोहर धए देबै। विचारो ठीक छौ अचार जोका चीर के हम धए देबै हँ कोन गेली सिखबै छी रे वाली टेढ़ी बाली आ मोढ़ी बाली करै छै कहै छियै ने जे सामान जहिना छोड़ि देबै से तहिना रहतै आइ 8 दिन भेलै हँ देखै छी मुनगाके तोड़ि कऽ लाबलियै हँ की करतै अचार बनेतै कि सुखा कऽ की करतै आ नहि करतै बेचियो लाबतै से नहि होइ छै आब मौगी केना छै बड़का हीरोइन आब तऽ तू तऽ हमर प्रतिष्ठा बेच कऽ खा गेल है सब परानी हम ही खा गेलियै कहै छौ हे तू हमरा मुँह मे हमही खा जवाब गेलियै। नहि दे सा टोल पर जाइ छियै लोक चले नहि दैया की से की बजै छै कानो कान पूरे गाम हमरे जाय उड़ी बतबै छौ हमरा जा कहै छौ तोहर बौह दए कहै छौ तोहर बौह के कहल जाइ छौ या हमरा कहै छी हे तोहर कहै बला नहि छी हम कहै लए जेबै है हे सार कथी छी तू मारा तऽ नहि छी रे हमरो आर के रहियै जब जन जाय के राखने रहियै कते कते सरसराबै छौ हमरा खटखट करे जाइ छै कथी हे हमे ही है कुछो कथी बुझबै गाम में घुमै छी जे तू बुझबिही हमरा अंगना से छुट्टी दै छौ तोहर बेटा पुतोह हमरा जे बाहर जेबै तऽ हमरा बाहर के हवा लगतै लोग तऽ कहै छै जे मास्टरनी क्या कला लकै दक्षिणा आ स्कूल में जाइ छौ तऽ की करै छौ से पूछै छी हैं हमरे से पूछ ने की भेलै या नहि भेलै आयल रहै छोड़ा जरनेटरा छौड़ा के तते मारि मारलियै। कहलकै 4टा 5टा हाकिम संगे तोर घर वाली छौ। कना लड़, कना लड़। आब की करबै गो, कोन मुँह लए कऽ जेबै गो, कोन आँखि लए कऽ लड़बै ओना गो बाबू गो। कहै छियौ ने ई परिवार के एकदम से उड़ाबा उड़िया हम ई केना छियौ तऽ? बहुत छियौ ने रे। तऽ बहुत छियै तऽ की करबै, बकरी जोका ठोकि कऽ राखने रहबै? हँ, नहि करबै नौकरी आ नहि हेतौ सम्हारल तऽ भगा घरसँ। कहै छै हम करबै नौकरी। हेरो घरसँ भगा नहि राखबै जब एहन हमरा कुछो। इज्जत हम रहलै पैसा लए कऽ की सौंसे दुनिया 9 बजे 10 बजे स्कूल खुगे छै, एकरा 7 बजे से 8 बजे तक खुगे छै स्कूल। से बात आब स्कूल बुझै में छी। फोन केलिए तऽ कहलकै कि नहि आयल छौ, हेडमास्टर लग फोन केलिए। बेदरा रहलै ई कहलकै पढ़ला लड़की करबै। हैं? कहैत रहियै अनकर गवार कए ले गरीब दुखिया। लोग है, लोग बुझले ने छै जे पढ़ल लिखल कनिया लाबै छै, बुझले ने छै लोग के करतै आ पढ़लहा आ लिखलहा। एहिना के विश्वास उठै छै ने। उठि गेलो हमरा नहि रहलो आ 4 गोटा दिन तहूँ उठि जेबही। हटा चप्पल कोना गेलो हम। टेंशने से मरै छै, हमरा तऽ टेंशन भेल। ओर ने जो सबको ओकरे पाछू करबही की प्रतिष्ठे ने रहलो तऽ आब की रहलो। जान जकाँ केस खोखरैत रहै छी आ तेल लगबैत रहै छी रे, तेले लगेला से इज्जत भेटै छै। कतौ के रहलै रहलै अपन इज्जत घर। केस कटा लेबै तऽ बड़ी नीक हेतौ। बुझ बाजार में भेटै छै जे एक गिलास लए कऽ पी ले। वाली खातिर केस कटा लेबै, 9 केस कटा लेबै। ए सुन तऽ अतै की करबै? स्कूल गेल रहियै, कतऽ गेल रहियै? कोन स्कूल गेल रहियै? कोन स्कूल जाइ छै सब दिना से स्कूल गेल रहियै। हे, नहि बजा देतो ई। हाँ, हमरा यार बजा दे से नहि हम बजा करै छी। देतो ई। तू तखनी से बड़ बजला, आब हमरा कोन स्कूल गेल रहियै? स्कूल गेल रहियै ये नहि कोन बुझै छियै? स्कूल? अहूँ माये बाप ने हैत किच किच करै लए गेलियै आब। नहि, हम किच किच नहि करै छियै, सबसँ पढ़ल लिखल एहि घरमे छी ने तू, तो है सबसँ बेसी बुझै छियै, हमरो के कुछो नहि बुझै छी। स्कूल ये गेल रहे तऽ मास्टर लग फोन केलियै तऽ कहाँ कहलकै स्कूल गेल छी? कोन स्कूल में रहे तू ये मास्टर कहलकै नहि गेल छौ स्कूल? खोल के कही ने की मोबाइल के सब स्विच ऑफ देखलही। किया रहो, तोहर मोबाइल के स्विच ऑफ किया रहो? लोग ये दुआर पर आबि कऽ एहिठिना घिना के ये गेलै, सौंसे दुनिया कहै छै कि सखड़ा वाली रामखेलना के घर वाली नाम कमा लेलकै, नाम कमा लेलकै। पढ़ल छौ तऽ करतौ। पढ़ि लिख कऽ गुँ बीज ने फुरै छी। ऐसे नीक तऽ पर गवार घर वाली लैतियै तऽ मान सम्मान। आरो बाप रो लग के पढ़ला के कोन वैल्यू रहलै को? माय बाप के सेवा करतियै, घाट इज्जत न प्रतिष्ठा सब चीज बेच के खा गेली को। तोरा हे गोड़ लगै छै बाबू, विदा कर, नहि रखबै, जाय अभी। चश्मा देखी तू नहीं रह दे चश्मा, तू निकल जो बाबू हे 17 दे गोड़ लगे छै। और कहा के मर जबो, हमर बाप निपुतर में आए थे, मैं निपुतर में आए थे, तू चल जो हमरा नजर से, तू निकल जो। वेन घर वाली से बिन घरे वाली रहबै, मसो माथे बन गल सारा जीवन हम काटि लेबै, हम तोरा ले घर वाली नहीं। अरे तू चुपचाप हमरा दे ना अभी, कह तो नहीं भाई अबै। वो अपने चल जेतै। अपना निकल स्कूल घर से। जाय लए ओकरा होइ छै। नहीं चाही। कॉलेज निकल। पढ़क कहै छै कोन कॉलेज पढ़े जाय लए तू पढ़ाई करे लू, से पढ़ाई करे लए जाइ छै फिल्म में नहि पढ़ि देखै कऽ छी? फिटिंग भए गेलो तोहर बो, हम बुझै छी ने। सब दिन हम कहै छलियै हमरा सब दिन कहते रहबी। मुँह नहि, हमरा मुँह घोचा के खड़ा भेल नहि रह, हमरा सोझा से जल्दी निकलक नहि, रावण चढ़ल छै हमरा देह पर, न तऽ गोर तह तह चमी से मारैत मारैत देह लाल कए देबो निठा। सुनू ने, बुझलियै हमर बुद्धि गलती भए गेलै, हमरा एना नहि नहि करना चाही। मतलब हम जाइ छियै तऽ मास्टरे सबसँ ने बजबै, दोसर केकरासँ जेबै बजै लए से कहू तऽ? बजबे टा करती तऽ एना नहि गिनवा हम गिन। बजबे टा करै छी, हमरा अहाँ सब गलत नहि सोचू। बजबे टा करती तऽ गिनवा गिन नहि हेती अखनी दादी। अहाँ सब लोकके बातमे नहि पड़ू, मतलब हम कतहु गलत नहि छियै, बुझलियै ने? हम खाली गप करै छियै। आब हमर लेवलके आदमी सबसँ गप नहि करबै तऽ हम केकर से जेबै गप करै लए से कहू तऽ? मधेश में छियै, देहात में छियै, लोग देखै छै हाकिम सबसँ गप करैत, कहै छै ओकरे लए कऽ रहै छै, ओ कहै छै ओकरे लए कऽ रहै छै। अच्छा ठीक छै, अहाँके इच्छा यऽ ने नहि बजबै तऽ आइ हमरा हमर गलती भए गेलै, हमरा माफ करि दिअ। हम मास्टर सबसँ ककरोसँ नहि बजबै। कहीं ककरो से बजली तऽ नहि बजबै हम, बजबै तऽ हमरा घरसँ निकालि देबै भेलै? बाबू की करबो? माफ करि दिअ। जहाँ करबै सएह कर करबही कि आब रहलै कि दसना गलती भए गेल बाबू, माफ दशा करि लागि दिअ। गेलै, इज्जत प्रतिष्ठा कुछ नहि छै, दसना के 10 टोल में लोग चिन्है छै। एक चांस दै के जे गलती भए गेलै। हमरा बुता कुछो न हेतौ, न तऽ हम सार घर छोड़ के भागि जेबो, हम पहिने कहि दै छियौ। पढ़लहा नहि करबै हम, आ पढ़लहा के कोनो वैल्यू नहि छै। पापा गलती भए गेलै कहलियै तऽ आब गलती भए गेलै। गलती सबसँ होइ छै, हम बुझै छियै, ठीके बात छियै, लेकिन तोहर गलती बड़का गलती भए गेलै, मुँह देखबै लायक नहि रहलै दसना। पढ़लहा लड़की हमरा नहि चाही बाबू, हम नहि राखऽ सकबो। पापा अने हमर गप सुनते एक बेर, हम सब पढ़ल लिखल लोग छियै, बुझलियै ने? अहाँ सब जैसे कहै छियै तऽ हमर कतऽ गलती छै अहाँ सब से देखा दिअ। हम जहने छियै तहने ने हमरा आदमी सबसँ संगत रहतै। आँय, अहाँ सब कहै छियै गलती छै तऽ हमर गलती देखाउ, तकर बाद जे हेतै से करबै। हम आइ तलक अपन बापके घरमे कहियो कपार पर साड़ी नहि लेलियै, तहिना हम अहाँ लगल छी। अहाँ सब की सोचि के हमरा गलती कहै छियै से बता दिअ। तऽ अहाँ जे कहै छियै पढ़ल लिखल नहि करबै, पढ़ले लिखेके दुनिया छै। अहाँ सब पढ़ल लिखल नहि छियै ने, ताहि लए कऽ कोइ आबैए 2टा बात लगा कऽ कहि दैए तऽ अहाँ सब फानि उठै छियै। हम कतहु गलती नहि करने छियै, हमर विश्वास करू। इएह तऽ हमहूँ सोचै छलियै जे पढ़ल लोक करबै, पढ़ल लिखल हेतै तऽ हमरो आरके कुछ हम संस्कार कहलियौ ने भेटत। बाबू, नहि गड़बड़ छै, नहि कहियो गलत काम करते उगो, हमरा विश्वास छै के तऽ हमरा मानै छै बेसी, तऽ हम केना करब? हमरा तऽ लोग कहै छियो कहि दैया, हमरा टेम्परेचर है, हम रहै नहि छियै हम धरती ककरो पर। बात के विश्वास या नहि करैत रहै छियै, से कारण वएह छै। हमरा तऽ अखन धरि कोई नहि ठेकले, हम तऽ बाहरे नहि छै। हमरा जब मान सम्मान नहि करते, अपना घर वाला जोका नहि लगमे राखते, एक हाथ सेवा नहि करते, तब ने बुझबै ई दोसर सब छै फसल आ कि कोनो बात व्यवस्था छै गे। अरे बाप। लिअ। अच्छा ठीके छै, कोनो बात नहि छै। जै एते ऋण तऽ एकटा घरो कीन, एक बेर आओर देखै छियै। अरे यहाँ ककरो कोनो मास्टर तास्टर से नीक से नहि बजिया। नहि बजबै पापा, आइ दिन से ककरो से नहि हाँ, ले, बजबै। हमर घर के हाँ, इज्जत जैसे ठीके रहतै ने छै। हम सएह काम करबै। ओहो हम जाइ छी घर। देख यौ, राखि दे अपना से बात हमरा करके। झाड़ झाड़ में दुश्मन छै रामदेव, रामो राम कहै छौ जनता भगवान, झाड़ अपना से झाड़ में बात कर दुश्मन। गेला क्या? कोई कुछो आबि कऽ कहि दैया, हमर छोट लोग मोन हमर कहै छौ कना की कहू आब। ले मन स्थिर करे आब। मन तऽ स्थिर नहि करबै तऽ की करबै, खसियो पागल पड़तै। भए जेबै। दुख बेमारी वाला बड़ा लोग छै। कमजोर भए गेलियै। रामदेवो के काम आरो मे कही बैठ एकटा के गोटियो लाबि कऽ देखी। बाप रे बाप, कतहु ने कतहु एहि सबके तऽ कोनो ने कोनो खबर मिललै तब ने सब आब पूरा परिवार हमर पर उनटि गेल छै। नहि, हम ई गलती करि रहल छियै। यदि हमर घरवला एते हमरा मानै छै, हमर साउस ससुर एहन छै, घर परिवार हमर एते नीक छै, तऽ हमरा दोसर टेक दिसना जाइके कोन काम छै? नहि, हमर से गलती भए गेलै। एहि दिनके बाद हम कहियो एहन चीज थिंकिंग दिमागमे नहि आनबै। हम अपन घर वाला बाहिक ककरो दिसना नहि ताकबै उनटिके। बाप रे, हमरा काम बहुत अछि, काम करै लए जाइ छी। नमस्कार, हमर चिन्हैवला जते सम्पूर्ण साथी भाइ सब छियै, ई वीडियो जे हमसब बनेलहुँ एकटा जन चेतनामूलक वीडियो बनेलहुँ जे गाममे पढ़ि लिखिके कते विद्वान होइ छै, कहीं गलत रास्ता चलियो जाइ छै तऽ मूर्ख आदमी नहि सुधरि कऽ एतै, ओ आओर दलदलमे फँसि जाइ छै। जकरे पासमे किछु शिक्षा रहतै, ज्ञान रहतै, वएह ओहि चीजके बुझतै हमर घरवला के छियै, हमर ससुर के छियै, हमर साउस के छियै, आओर दोसर नहि बुझि सकै छै। जकरा पासमे दिमाग नहि छै, पढ़ल लिखल नहि छै, ओ नहि बुझि सकै छै। ई वीडियो सबके अपने सबके केहन लगल से कमेंटमे बतायब, कमेंट लिख कऽ, आओर ई वीडियो एक दोसरसँ फटाफट फटाफट अपने सब शेयर करिते चलि जेबै, किया तऽ हमसब नयामे फेर शुरुआत केने छी। ताहि दुआरे हम कहि रहल छी, हम तऽ मूर्ख छलियै तऽ हम बातके नहि समझलियै। अहूँ सब यदि हमर वीडियो देखैत हेबै तऽ बाल बच्चाके पढ़बैके लेल चाहे अहाँके सम्पत्ति ने किए चलि जाय, अहाँ जरूर पढ़ेबै आ जाइत जाइत एकटा लाइक हमरा जरूर दए देबै। धन्यवाद। हमरा मनमे एहन नीक बेटा रहै, एहन नीक पुतोहु रहै, हमरा मनमे शंखा दाबि देलकै, पाप दाबि देलकै। हम पुतोहु पर आरोप लगा देलियै, लेकिन हम पढ़ल लिखल नहि रहियै, अनपढ़ रहियै, ताहि दुआरे एहि वीडियोके गलती नहि मानबै, सुधारि कऽ या देखै खातिर हमरा को बनेलहुँ वीडियो। लाइक सब्सक्राइब कर देबै एक रत्ती। नमस्ते, हमरा एते नीक घर परिवार मिललै। आ की कहै छै जे हम जे स्कूल जाइ छलियै पढ़बैके लागि, ओनेसँ जे हम ककरोसँ बात करै छलियै आ एलै हमर घरमे एते जेना साथी सब कोनो कोइ कहै लए एलै तऽ हमहूँ कतहु ने कतहु ककरो ककरोसँ बात करैत रहियै, तब एलै कहै लए। ऐसे आब हमरो सुधार मिललै कि हम ककरोसँ बात नहि करबै। हम जे कामसँ जाइ छियै काम करबै, काम करके घर वापस एबै, अपन घर परिवारमे हँसी खुशी रहबै। भाय बहिनके हम अपने कहै लए ताकै छी आ गाम घरमे जते अंकल आंटी जते छियै बुझैवला सब सबके कहै छी कि सब कोइ अपन अपन धियापुताके पढ़ेबै। नहि पढ़ेबै तऽ गलत टेकमे जेतै, आ पढ़ेबै तऽ बहुत अच्छा से जिंदगी कटतै ओकर। अखनी अपना सबके जिंदगी किछो नहि छै, आब अपना सबके धियापुताके जे छै जिंदगी से जिंदगी कठिन छै। ताहि लए के सब कोइ अपन अपन धियापुताके इसकुलमे हालबै, पढ़ेबै। लिए एतनी कहैत धन्यवाद। नमस्कार। कहै छियै।